रक्षाबंधनमे दुनू प्राणी गेल नैहरा। की करबै नहि मानबै जेबे करबै। मे जेबै ने यार राखी छै यार ने भाय सब राखी बान्हबै ने। वाह हमरो आर कहाँ सब दिन जाइ छलियै कतहु हमही चलि जाइ छलियै अपन बहिन कहै छी अहाँ कहै छी हमही जायब दौड़ल। आँ यै साल भरि पर रक्षाबंधन आबै छै भाय बहिन के पाबनि छियै आ नहि जेबै तऽ हम हमर भाय तऽ हमरा आशा ताकिते रहतै यार। आर एकर भाय आशा ताकैत रहतै। तऽ आ हमरा आरके बहिन नहि छलै हम नहि चलि जाइ छलियै एकर भाय कते एकदम बड़का आदमी छै से एतऽ नहि एतै बहिन लग। नहि यै जुग जमाना खराब छै भाय नहि एतै देखै छियै ने गाड़ी आर पर केना होइ छै। अच्छा लिअ नहि मानबै तऽ चलू। आ चलू हम राखी कीन देब बाजार। चलू अच्छा चलू ओने दोकान भेटतै ने तऽ ओने कीन देब चलू। यै साइकिले से जेबै? देने यऽ साइकिल आ मोटरसाइकिल कतऽसँ एतै? हँ, चलू ठीक चलू साइकिल लए कऽ चलू। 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 घर उर लगा देलियै? हँ लगा देबै ने। लगा दियौ घर और लगा दियौ। हँ, लगा देबै चलू। ई कपड़ा और जे छै ने बुढ़िया अपन सैंत देब। चलू सैंत लेतै। ये पैदले लऽ जेबै बैठियाबै एहि पर। अरे हैया बगले में दोकान छै लऽ लेबै ओ तऽ बढ़िया केलक अहाँके बाबू गाड़ी नहि देलक। 150 रुपये पेट्रोल भऽ गेल छै ओते बचि जेतै तऽ मिठाइ भऽ जेतै ओहिके। चलू जा मुन्नी चाह करू। चलू यौ हैया दोकान चलि एलै लऽ लै छियै राखी चलि एबै तऽ लिअ। यहाँ दोकान छी जा। हँ। यौ राखी देखा दिअ तऽ कनि। एलियै ने राखी बहुत छलियै ने देखू ने कोन यौ बढ़िया वाला देखा दिअ हमरा 3 गो भाई छै। हां ये सबसे बढ़िया। ओ दुकानदार कनि नॉर्मले में दीह। हां हां एकदम नॉर्मल बिल्कुल सस्ता है हमरा पास राखी। यार ई कोन बात छै हम अपना पसंद से कहां पसंद से लेबै? राखी राखी नहि है छै। एगो घैनी पुरिया राखी बढ़िया लेबै अपना भैया ला बढ़िया राखी। क्या वाला बाबा घैनी? हमरा एगो घैनी पुरिया जा न। ला केहन बुढ़वा छै ये देखियो ई अहाँके देख देख कनि हारैया। ए देखना नहि छ? ए डरा कहीं गेलियै। केहन जुग तब ई चलि गेलै ओना सटि कऽ चलि गेल छै ओहि बगल की। बौआ देखी कोन राखी लेते देखी देखा दे कनी निका निका राखी। बुढ़वा के सुधर छै कनी केना गेलै बुढ़वा के बेटी पुतोह छै। बुझै छियै बुझै छियै तोहर सब बात। बौआ बुढ़ जुड़ जे धड़फड़ा गेलियै। हां कोन राखी लेबै देखियो। हम सब बुझै छियै खैनी पुरिया ले आयल छल। ई राखी दियौ हमरा बड़का भैया। अहू सब बढ़िया लेबै अहू सब बढ़िया छै। तऽ देखा दियौ बढ़िया तऽ। राखी ए देखियो एक पे एक राखी छै देखा दी बुआ। हां ये बड़ चिकन छै ये ये लिअ ने जे पसंद होइए से लिअ। हम ई लेबै ना बड़का भैया लो। हां एकर कते दाम छै? हो ओकर तऽ 5 रुपया दाम छै। और तोरी कते महंगा हौ? कहाँ छै महंगा हौ? ई ले अपना मंझला भैया लो। एकर कते छै? हो अगर 10 रुपया। ए बुढ़वा तोरा एको रति शरम नहि होइ छै? ए बुढ़वा ए खैनी पुरिया ले जा ना। साइड साइड हुआ ना। देखै छियै केहन जा ना। राखी सब लेबा खैनी तो। ये सब तो राखी लेबा बाबा। देखै छियै ने हँसी रहल हमरो। सबसे महंगा वाला राखी दियौ अपना छोटका बौआ लेबै। सबसे महंगा वाला लेबै? लिअ सबसे महंगा लिअ। देखै छियै एहिमे सोना चांदी सब लगल छै छटकै छै। देखै देखै छियै केना करियै बुढ़वा। ए जकरा सुझै नहि छै। जा जा जा। ए ई ए बूढ़ पुरान छै एना नहि धक्का मारा। चल देखै छ बुढ़वा के केना छै। चल ठीके छै चल खराब छै। दुकानदार भऽ के बुढ़वा सब के रखै छै दुकान पर। मालिक ए हां बुढ़वा के भगा न। हां भगा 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 भगा। आराम से बेटा। करोड़ के तना करे छै बुढ़वा ने बुढ़वा के दुकान पर। हे हे बाबा तू खैल ना हां जा और सामान लिया तऽ राखी लेते कनी। हां तोरा अंगना में बेटी पुतोह नहि छ? ला बचिया हाँ? जा जा भाग भाग। छै बूढ़ सूरा कसना नूर तुर गा। होशे नहि छै धरफड़ा धरफड़ा गिरैया आबैया दोकान पर तऽ। यौ भाईजी दाम जोड़ि दियौ कते भेल? दाम भऽ गेल मालिक। इएह लेलकै बौआ 3टा? हां तीनू लेलियै। आ देखियौ अगर 20 रुपया कर भेल 10 रुपया कर भेल 5 रुपया कर भेल यानी 35 रुपया भेल। या दियौ पैसा दियौ। पैसा अहाँ तऽ जाइ छियौ तऽ भायके बान्है लए हम तऽ ओतऽ घर पर रहबै नहि तऽ हमरा के बान्हि देतै? हमहूँ एगो कहै छियै लऽ लेतियै ताहिसँ साइर हमरा बान्हि देतै। राखी बान्है छै? हम साइर कहूँ राखी बान्हलकै हौ। देखऽ चून दोकान पर रहऽ देबऽ कि नहि रहऽ देबऽ? चून साफ खत्म बुढ़वा छै। चुन लिअ ने। बौआ रौ, ए, बौआ चुन रौ, भगा, एगो भगा, भगा। एगो चुन दे, चुन दे, चुन देला भूल गेलियै हम, दे दे एगो चुन चलि दे। साफ निर्लज बुढ़वा बुढ़वा बार बार छै। आबै छै घुरि घुरि के। तोरे टोल के छियै ई? हो हो, की कर, बूढ़ पुरान छै, की बूढ़ करबा। पुरान जे एहने बूढ़ हेतै। ला चुन ला जा। ओ बा, हमरो घरमे छै कनिया बहुरिया। तऽ बुझलियै, जा ने तऽ यहाँ निहारे ले जाइ छ अपनो कनिया। जा बाबा जा, ल ल ल, चुन मिल गेल ने, जा तू जा। हमरा बुझे मारा पर तो बुढ़वा का। हे हे, बूढ़ पुरान छै बौआ, बौआ बूढ़ पुरान छै, एना करी। कुछो बुझबे नहि करै छै। ल लेतियै हमहूँ एगो आ साइरे हमरा बहिन देते तऽ कते नीक हेतै। केहन आदमी छौ, साइरे के हम राखी बान्हलकै या। अरे तोरा नहि बान्है छै? नहि बान्है छै? कहिया करा देखल बान्हे साइर के राखी हो? तब तऽ हम ओहिना रहि जेबै हम तब। ए मौगी के चलते हुए हमरा नहि हेतै राखी बन्हायल। ई कहलियै एकरा नहि जो, ई कहलकै नहि चल हम जेबे करबै, हमरा तीनू भाय आशा लगा के बैठल यऽ। हैं? जेबै ना? सुन, ओ अपन भाय के राखी बान्हल जेतै, तू तऽ साइर से केना बन्है? तार कटल छौ तोहर की? ओ लोग कोइ कहै छलै से बन्हा लै छै तऽ भाग। जेतै तऽ साइर के कहूँ राखी बान्हलकै या? अच्छा कोइ ठीक जे छै, हम कहलकै नहि बुढ़वा बनेबै, ठीक बनेना छै। तऽ अच्छा ठीक छै, कते पैसा एकरा भेलै? पैसा दियै यौ। दे बुआ, एकरा दऽ दे तऽ कनि पैसा तऽ हो बढ़िआँ से नगद। पैक करि दे तऽ। नगद पैसा आन नहि दाम लाबने देतै। छियै। नगद नहि छै तऽ पेटीएम छै ने आ चालू। मोबाइल में केना ने केना टिप दै हाँ छियै, हाँ फट सिन चलि जाइ हाँ छै। हो, वएह करि दे। हाँ, से। पियो फोन करै छै। हाँ वएह वएह पियो पियो हैया लिअ। कहै छै जेबै तऽ हैया देखै छियै दोकानदार लग मिठाइयो रसगुल्लो आर हाँ, छै। ये हाँ, बढ़िआँ एक रसगुल्ला नंबर छै। मिठाई छै, एक नंबर मिठाई। कते में दै छ? बेसी दाम नहि लगतै, सस्ते में छै। ई रसगुल्ला छियै कि रसभरी छियै? ई रसभरी छियै। ना हमरा कहलकै कनिया रसगुल्ला लै लए। रसगुल्लो छै, एक नंबर लगतौ। ये बढ़िया वाला लेब, अनदिनका नहि लेब। कनि बढ़िया वाला रस रसमलाई वाला देखा दे तऽ। दह तऽ। रसमलाई जे छै एक नंबर हम से देखा देखा दै दै। छियै। हाँ ई टॉप के छै। हाँ इएह देखा दे, एक नंबर छै। कते लै छ अगर 15 टका? नहि हो, 15 टका में कहूँ रसगुल्ला मिलले हो? ए हम पोर साल लेने छलियै। ए, के टका छै मालिक यौ? दाम यऽ 240 रुपया, अरे बा। लेकिन अहाँके 220 रुपया लागत। ओने रस्ते में लऽ अहाँके लेतियै। लिए ये लऽ 20 लिअ रुपया बढ़िआँ कम। छै तऽ आब कतऽ लेबै अहाँ? रास्ता में तऽ देखलियै। नहि लेट भए एक जेतै, लऽ लिअ। नंबर खाय में बिकाजी के टॉप छियै ई, फेमस रसगुल्ला छै, बिकाजी के छियै। मन तऽ देखै ने छै फोटो कते गोल गोल लगै छै, अहूँके मन चलि गेल। हाँ, मन तऽ हमरा ये की लऽ आब के कथी जाइए, लेबऽ? अपने कथी खा लेबऽ? लेतियै आब दुनू प्राणी। नहि ये नहि भेल। ए बा, हमरो कनि लैके छै बुढ़िया के सामान। ए की लेबऽ तू? हमरा आरके चलि जेबऽ। नहि बड़वा, हे, हे, बुढ़वा के एक एक सेकंड रुक, अरे की लेबै? की लेबै बात तू से बोला, हमरा जल्दी बोला। लैके छै बुढ़िया के सामान। कथी लेबै? पानी में दियौ। दही बुआ, पानी में दही। राखियो दह ने। एक नंबर मुँह ठठाइ छ। हाँ हमरा तऽ रस भरी कनि कहै कहै छै। छै यौ। मुँह ठठाइ एक नंबर छै ने दोकानदार मार खाय वाला? आइ ए एहने स्टाफ के रखै छ तू। मिठाई छै कहाँ मुँह ठठाइ कहै कथी छै? कथी भेलै, कथी भेलै हो? ई एकरा बजलो होइ छ नीक सँ? हे, कनि बजै में कनि कमजोर छै, सही ढंग से नहि बजल होइ छै, बुझलह? पढ़ल लिखल नहि यऽ। नहि पढ़ल। एहिमे राखियो तऽ बाकी मिठाइए लऽ नहि गेलियै, मुँह ठठाइ लागै। बाप रे बाप, देखियौ। हाँ ला मुँह पढ़ल नहि ठठाइ छै। चलू। पकड़ि ले, पानिए ने खाइ देबै। की भेलै? कबूतरी लेतै बुढ़ा। कबूतरी लेतै? दही बुआ, कबूतरी खनी कतऽ छै, दही तऽ। ए तोरा दोकान पाबै वाला नहि छ, पोर साल से नहि एबऽ। किया? ई देखै छ ई बूढ़ जाइ छ तऽ ई जवनका के भेजै छ, ई नहि लेबै ऊ नहि लेबै। रौ दोकान छियै, की करबै, इतना सब रंग के लोग आबै छै, बूढ़ मर आबै छै, महिला पुरान लऽ के आबै छै, छियै जवान हमरो आबै के छै। तऽ दही सब बुआ, ओहिना देखै छ। चुनो दऽ दही, नहि तऽ फेर तऽ चुन लेला। बुढ़वा के आते है ना, की करू? मारि खाय वाला बुढ़वा छ। यै चलू ने, लेट होइ भैया छै। चलि देलियै। ठीक बुढ़वा आते हे की करू? सुनो ना, बुढ़वा के आदत बड़ खराब छै, इहो समझाबै नहि छै। ए बड़ समझाबै छी। ए, सुनो हे, ना, कनि समझा दिअ, बुझल ने, गैकी पियो सब रहै फोन छै। से हम दऽ देलियै। हाँ हाँ आबि गेलै, आबि गेलै। आबि गेल छ ने? हाँ आबि गेलै, आबि गेलै। यै चलू ने। लिअ चलू हे। अहीं लए कऽ चलू, पानि फाड़बै नहि। आर भाइ तब कहै छै ने मौगी बड़ी अथी छै। आ यै तऽ हम एहन चिकन छै, केना कऽ लऽ कऽ धरा लोक की कहतै कते? बा हमरा देखियौ तऽ पसीना छुटि गेलै, एते दूर साइकिल पर जलाबलहुँ बैठा कऽ दोकान तक। ओहिमे तऽ अहाँ नहि साइकिल अहाँके तऽ हम हाँकियै की? आ मोटरियो हमही लऽ जायब। ओ पाछूमे बान्हि दै, ओहिमे धऽ दियौ, आगूमे डालीमे धऽ दियौ। हाँ हाँ आर ई तऽ बिसरिये गेल छै, टोकरी में धऽ हाँ टोकरी में धऽ दह ने, केहन बढ़िया टोकरी लगल है साइकिल में। लेकिन हे ठीके अहाँ करै छियै, रक्षाबंधन में जाय के चाही। हँ जेबै ने, देखियौ राखी बान्है के चाही। साल भरि के पाबनि छै, भाय के राखी नहि बान्हबै? अच्छा चलू। खतम करा बान्हब राखी। चलू चलू। मालिक हाँ कमे दाम में लेकिन राखी और दऽ देलियै।